कनी भूजल भात। तोरा के कहलक हमरा नीक लगै से? नहि, एक दिना काकी के देखलियै बुझने छल तऽ अहाँ ओते खैली ने, ताहि दुआरे हमहूँ आइ लेने एलियै। ए, हँ, खा लो। ए, कथी खाइ छियै? भूजल भात। लाज नहि होइया? चक्कर चलैया ओकरा जरे। हम बुझै छलियै बिना सैती में के देतै अपना घर के भात खाइ ले एकरा। काकी ये, ए चुप तो। ओहन बात कैला बजै छी? कथी तोरा के हो साई हाउ आय? कैला तो ओना कैला बजै ओकरा छी? देलही? काका के निमन लगे है ताहि दुआरे दऽ देलियै। तऽ नीमन लगे है तऽ सब दितै ना। हमरा तऽ बुढ़ौरा पर चूड़ दिए खाइए काल में हम चूड़ दिए। आब छोड़ न, दैए देलकै तऽ की भेलै? की नहि भेलै, हम बुझै छियै तोहर चक्कर चलै हौ। रे रे, एगो बहू सम्हरबे नहि करे, 10 गो बहू करबे? कैला रे ओना बजै यठी बा छी जे है से है। जे से बोल यठी बा। हे रौ रौ, यबै जानी देखता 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 रे, रोकै छौ तैयो खाइ छै। बुझि गेलै चक्कर तोरा गहिरा संबंध हौ। आ गे, मन समका भूत लागल हौ। तो खाइला खाइ छै, कंठ गोला करै छै। आब तो लगे खाए खाली फेंक दिए। हाँ, फेंक फेंक ओकरा हाथ के। हम करा फेंकिए अन्न के गे? अन्न के रे फेंकबिही? नहीं। तऽ हम फेंक कोई देबै। मार गई, कोई खाइ ला दैया, खाइ ला। यठी बा भेलौ ना? हाँ। अन्न के तू केना फेंक लिया? बुझि गेलियै। झूठा के तंका भूत कर छा। मन ठीक भेलौ ना? धोचियाही गाय, हमर घर उजाड़ के नीमन लगलौ ना? ये काकी, केहन बात बजै छी? काकी काकी नहि कह, सौतीन कह। मन तोहर खनहन होतौ। हमर घर बुढ़वा। वाला नहीं होइसा में यहाँ घर वाला के फुसलाए भाई। हाँ तऽ नहि होतै ना। हे चल। निकम्मा हो, नालायक हो, मरद हेबे नहि कर। अरे बुझै मरद छियै हेबे नहि कर। मरद नहीं है कहाँ? यठी बा, हे रौ रौ यानी या। ए, की भेल? बहु रहल जाइ हो, बहु रहल जाइ हो। ए काकी, कथी बजै छी तू? कथी बजै छै? हमरा घर वाला के भात आनि कऽ दैया, रोटी आनि कऽ दैया, एकरा दुनू के चक्कर चलै है। ये तनका भऽ गेल है हैं? दूर रे। सोच के न लेलिए कि हमर एते सुंदर घर वाली ओइ बुढ़वा के लाइन मारतौ? कैला ने मारतै? तो ना मर्द छै। छौड़ा हमर सब मरि गेल है, आय मरि गेल है छौड़ा सब, हम बुढ़वा के लाइन मारबै। सुनली सुनली, तोरा बस में तऽ हेबे ने करो। हमर बुढ़वा के पटिए ने तऽ बुझ ले लोल पकड़ के चीर। ए ए, देख, ई हमर काका है, बाप ता खिलमानी छै, सब दिन से इज्जत करै छै, हमर कनियो इज्जत करी है। लेकिन आ झूठ मूठ के हाँ। इल्जाम नहीं लगो। लेकिन हमर घरे वाला नहीं ओकरा बुझले पुतहुआ। देखता देखता मोछ के डेंटिंग पेंटिंग। ए, ए। हमरा देखवाला तऽ पाकल रखने रहै। केहन सोच के आदमी, गंदा सोच के आदमी है। खाय लागी दऽ देली एकरा तऽ कथी भऽ गेलै आय? कोई कहलक, ए ए, अते एकरा सबसे दूर रहू। देखली कते चिंता हो ओकरा पर रे मरकी वाला रे, ओकरा केहन आदमी छै? तू मार ना। तू मार ना। कतौ जेबै तऽ जतऽ बेइज्जती तू करबा देबी हमरा। पूरे जवानी काटि लेली बुढ़ारी में दोसर मौगी लग जाइए। मार न तो, कतबो मारबे बड़ चिंता छल। पठा देली ना अखनी हम धोछिया ही के हम घर वाला के सामने में ओंघरा ओंघरा के मारि दी। तोरा के मनुष्य से कर बुझली ने? तो दोसर ठमन जेबे छुछुंदर कहीं के मार दे हमरा तब जाइए। कोन ई आदमी छै भाई? केकरो जरा हमरा लए चक्कर चले काया झूठे के शंका करै छै। हम बुझै छियै, मारि कऽ जीता चाहै छै। तो कतबो मारबे मार, कनि हुक हुकी रहतो, बाकी तऽ कहबे करबो फसल छलै। तो एखनी हमरा मुँह चुप कऽ देबे? रुक मसरुआ, हम पूरा खेला बेला जानि गेल छियौ। घर ने मूसा के दबाइ छी रखने, अपने खा कऽ मरि जाय आ तोरो नहि छोड़बौ, तोरो परानमा लैए कऽ जेबौ बस। काका। हाँ कनिया। तखन आठी जरे झगड़ा होइ छल काका? आठी जरे कैला झगड़ा हेतै? आठी आठी के बहु निमन आदमी है आ हमरा घर में हमर बहुए काल है। कतौ जाइ छै कनिया, केकरो जरे बात करै छियै तऽ साम की खाली हमरा पर शंका करत रहे कि दोसर मौगी छोड़ी जरे चक्कर चले है। से तऽ है, ओहि दिन हमनी किनका से बतिया लेली, कथी ने पुछली। हाँ। से तऽ हमरा घर जाके काकी झगड़ा कऽ आयल छल। देखा कनिया, ई बात सब पर नहीं पड़, हमर मन साफ है ने। तू जतऽ मन ततऽ तू बात कर, ओहिसे हमरा नहीं टेंशन। आइ सार बेटी के छोड़बै नहीं हम। कनिया, हमरा पर तोरा विश्वास है ने? कक्का, अहाँ पर तऽ बहुते विश्वास है। अहाँ कते नीक टोला में सबसे प्यार कर छी, सबसे बजै छी, सबसे रहै छी, तऽ अहाँ पर केना नहि विश्वास करबै? हाँ, तऽ एनाहिते विश्वास केने रह। होते जाइ छी। कथी करू, किछु नहि फुराइया हमरा। तऽ एकरा पर शंका कहियो नहि मिटाय वाला है। एकरा दिन सँ दिन देखै छी माछ के डेंटिंग पेंटिंग कऽ कऽ कऽ, पहिले एना कहाँ छलैया? एकरा लोक गंगो जी में पैस कऽ कहतै जे मर्दवा बड़ नीमन है ना। हम नहि विश्वास कऽ सकै छी। हमरा तऽ दिल पर एके गो बात गड़ल है, ई मोछ रंगबैया कोइला केकरा ला? ई जरूर कोनो मोगी छोरी के लागी करैत होत। निमके कतऽ गेलियै? आय कतऽ छी? कथी? देखू, हम अहाँके एकटा बात साफ साफ कहि दै छी। कथी? देख, हगना काका के कोनो सामान दिए लिए के काम साफ साफ बंद कर। ये आब बूढ़ पुरान है, देखैत रहै छी बाहर में बैसल तऽ दऽ अबैत रहै छी एक रति। बेसी माया दरेग नहीं कर, बुझले? जानी छी ना हम दूसरी के मोटिए कते खराब आदमी है। कि बाबू। तू बढ़िया छे, हम बढ़िया छी, हगना काको बढ़िया है, लेकिन वो मोटकी धमधुसरी कते नियत ओकर खोट है। हाँ ये से तो बुढ़िया महा खराबी आदमी है। अब बुढ़वा के ओना देखैत रहै छी तऽ माया लग जाइत रहै है। हाँ तो उहे तो फंसा दे हो, केहन लगियो पूरा गांव में बेइज्जती केकर होय, तोहर हमर? ये बेइज्जती के में कोन बात है? भर गांव के लोग जानी से अगना काका कते नीक आदमी है। आ वो ना अब हम नहीं देबै कुछ, जब एहन बात है तऽ। बस समझावा के तो मतलब छलिए। नहीं अब हमरा ओकरा से मतलब। ए खाए ला न जब काम कर हम। रुकू ना। क्या भाई क्या? ओ बाबू, ओ बाबू, चप्पल ओढ़नी ई हैंड पर्स ई जरूर है लड़की के, लड़की के एते चिकन ओढ़नी। कह दैया गए गई मर्दवा से हम तंग भ गेल छी, आब क कुछो कह के मन नहीं करैया। हे भगवान, हे भगवान जनिया तो ही हम तोरे ला अबै छियो जहर खा कऽ। ये जिंदगी से तंग भ गेल छी, कतबो मनाबै छी मसरुआ नहीं मानैया। तोरे ला अयबा लेकिन अकेले नहीं, वहू मसरुआ के जरे ला के अबै छिया। तब हम नहीं, हम कुछो नहीं बोलबा भगवान, तो ही ओकर फैसला करिहा। ई मसरुआ के आरा में कटिहा, यारा में कटिहा, एकर चाल चलन नहीं ठीक है। आइ मसरुआ पकड़ैले देखै छियै कोन छौरी मोगी लगमे है, जाय ला तऽ जेबे करब, लेकिन ओहि मसरुआ के नहीं छोड़बै, दुनू गोरा जब जाने भगवान के छोड़बै। गेट लगा के कथी करैया सुनिए। लूट गेली हम गए, गेट लगा के छौरी संगे रंग रंग रसिया करैया। गए गया गए बर्बाद भ गेली हम गए। एकरा हुआ ना रे पूरे गौवा नहीं पतियाइया, नहीं पतियाइया जे हमर घर वाला एहन है नंगट, पूरे गौवा के बजाबै छी। गे सुनै जाय जो गए, गे सुनै जाय जो गए, गे बर्बाद हम भ गेलियो गए। अब लोक सब दौड़े जाय जाओ, अब हमरा घर में डकैतवा लागि गेल। अब गए दैया, गए दैया। काकी कत भेल? तो सब नहीं पतिया छले हन ना। गए बाय, गए बाय। कथी भेल काकी बाजू ना? सोचे कन्ने है, बजबे नहीं करी। ये जकरा पर विश्वास ना कैलियो, तो सब नहीं पतिया छले हन ना, जे बुढ़वा एहन आदमी है। के हन कहबै तब ना। बैग हैंड पर्स वाली एगो छौड़ी के घर में लगा मुझे में घर घर नहीं देखे जाय जो अखनी नजर के सामने में देखे जाय जो तो सब के काका के हन से। काकी? आय तो सब ने बात पतियाई छले है ना। केना? देखी, हे देखी ओढ़नी देखी, हैंड पर्स देखी, चप्पल देखी, ई तो चिड़िया के लगा हो से यो ठिठिया या बउआ या। ई तो सही बात है, हम तो कहियो ने काका भाई एहन आरोप लगलिए नहीं विश्वास चल करै छलिए। बउआ या हल्ला कर देखी, देखी काकी अगर ई बात सही होती ना तो गुरबा के हम देखी काट देबै। काका ई बात ओ अंदर कथी करै छला? मुंह काला क के आयल है, कथी बजता? तोरा के कहलकौ? के कहलकै? काकी कहलकौ ना? बेटी कही के? यौ काका यौ, ठीक बात कहे त मारे छै, अहाँ का लड़की जरे छलियै। की आइ ओकरा मार छौ अभी दा? मार ई कथी? चप्पल का कर हैंड पर्स कर है आय पहिले काका। जा चप्पल बतावा, पर्स के कर है, चप्पल के कर है, ओढ़नी के कर है? कहियौ। छाड़ के कर है तू जानली है? कहबा तब ए ए ये बाहर जाता ये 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 भीतरी कते प्यार से कहल के ये ये हमरा त कहियो गइयो गइयो नहीं कहलक आ पिया रसा बजैलक। दीदी? ए, कथी भेलो कैला कहने छी तू? अरे तो छी गए घर में दोसर छोरी के छलैया कहता कहाँ कोई हम तो कहता अकेला आयल भतीजी छी। भतीजी हमरा सपत हमर मरल मुंह तू देखबे। तोहर शपथ कोई नहीं आयल है हमरा अलावा। ए, घर में भा हंसै छलै ठिकियाइ छलै। हम हंसी छी। यार बेटी कही के यो my गे। देखली देखली दे, दे। रे मर रे मर की वाला जब हमर भतीजी छलैया तब तो कैला एतऽ बाइक धेने छै एतऽ अथी धेने छै कैला आय तोरे भतीजी के देखबै लागी कि तू हमरा पर कते शंका करे छे। देखला रे बउआ? नहीं नहीं हमरो अंदर से विश्वास छल कि काका खराब आदमी नहीं। जाओ खराब तो है काकी। आगे दीदी तोरा बात पर हम विश्वास करे छलू कि पीसा खराब है, लेकिन नहीं तू ही खराब छे, तोर सोच खराब होके। देखी सोच खराब के बात नहीं है, ये एकर चाल चलन कनिका है जब है कथी कथी है ये? कथी खाली तू हमरे चोट लगबे छह। टाइट भऽ जेतै कनिका। आए काकी अतना पर सुधर जा, अभी तो नहीं दिमाग आइल ग। आए गई काकी दिन रात रहे से झगड़ा करैत तै द्वारा तोरा घर में भगवान से नहीं होई हो। हां वो तो जाके केना छी कहने से बोलू पीसा खराब है पूरा गांव में छी ढिंढोरा पिटने, अब हम जाय छियो। ये आ एकरा ते कोई जे काका के खाय ला दऽ दै है ना, ई तो तकरा जरे काका के फंसा दे है। ई तो चल एकरा सब घर के झगड़ा में पड़ ही के नहीं चल। ए आइ दिन से एहन काम जे करब ना त साइ से हाथ धोइ पड़ब। नहीं वहां त काज नहीं करबी गोर लग। है जा दादी के तू कथी सोचे छी दिमाग में के? आय हम देखै छलियै नवारी में कोनो शौख न ए? आ बुढ़ारी में मोछ रंगै छलियै दिन से दिन क्यूट भेल जाइ है तै हम सोच के आयल छलू कथी एले 4-5 दिन रहबू, लेकिन नहीं तू हमरा कखनो फंसा रह न गई के हम कैला गई? तोरा यहन चाय ला पीसा तोहर मार ए, खा जाए। तोरा सन सोच वाला आदमी घर में हम रहब आब नहीं रखबी हम चल तोरा कैला? बुढ़वा मार चल तो घर चल। आइ रुकू ना हे गोर लगै छी कान पकड़ै छी, आब नहीं एहन गलती करबे, आब अहाँ जे मन होइया से करू, अहाँ हमर पति परमेश्वर छी, आब अहाँ जतऽ लव करऽ के होइया करू, हमरा कोनो मतलब नहीं। नहीं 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 होते होते चल चल झूठे के शंका भूत पैदा केने दिमाग में सार बेटी कही के।